स्कूल लाइफ, स्कूल लाइफ जकाँ समय तऽ एखन तक कोनो नहि आयल छै, नहि कहियो बुझाइ एतै, किएक तऽ ओ समय कहबै तऽ विशेष छलै, बहुत स्पेशल छलै। भले ओ ताहि समयमे कनि दिक्क लगै छलै, किएक तऽ इसकुल जाय पड़ै छलै, भरि दिन भरि दिन रहऽ पड़ै छलै, मुदा एखन ओ चीजके महत्व पता चलैए। याद अइ अपने सबके अपन इसकुलके पहिल दिन केहन छल, जे जहिया अहाँके मम्मी छोड़ऽ गेल हेथिन पहिल दिन कनिते कनिते गेल आयब कि हम इसकुल नहि जायब कहि कऽ। मुदा तहिना होइ छै, कहबै तऽ पहिल दिनमे तऽ एकदम कानि कऽ गेल छलहुँ हेँ, मुदा जहिया अन्तिम दिन रहै ने, पहिने तऽ मम्मी लऽ कऽ गेल छलै आ, मुदा अन्तिम दिनमे ने साथिए नहि छोड़ऽ दैत रहै। आब साथी सबके देखि कऽ तखनो इमोशनल भऽ जाइ छी। तऽ पहिल दिन आ अन्तिम दिन दुनूमे एकटा चीज तऽ कॉमन छै, जेकि लोक इमोशनल भेले रहै छै। याद करू तऽ अपन इसकुलमे जखन क्लासमे टीचर पढ़बऽ अबैत हेथिन, हरेक टीचरके एकटा डायलॉग छलै। अपनो सबके किछु टीचरके डायलॉग हैत, जेनाकि हर क्लासमे कहै छथिन, ई क्लास जकाँ खतम क्लास तऽ हम कहियो देखने ही नहि छलियै। सेहो सब आरो कि बहुतो किछु डायलॉग सब रहै छै, जेकि अपना सब कते साथी सब सङ्गे मिलकऽ जिसकै छली, बजैत रहै छली, साथी सब सङ्गे एक्टिंग कऽ कऽ के देखै छलियै। ओ सब समय सब, जेनाकि टिफिनके बेर होइ छल तऽ जखन साथी सब सङ्गे खेलऽके एक्साइटमेन्ट, कखन फोर्थ पीरियड हेतै, कखन टिफिन हेतै, जेकि हम साथी सङ्गे खेलबै कहि कऽ साथी सब सङ्गे टिफिन सब शेयर करै छलियै। कते एक्साइटिंग रहै छलै। फेर सबसँ बेसी नीक लागल अन्तिम पीरियड जे रहल, जखन लास्ट पीरियड जे रहल, आब छुट्टी भऽ जेतै, आ ताहिके बाद जे घर जाइ छलियै छुट्टी भेलाके बाद, तब साथीसँ जल्दी जल्दी होमवर्क कम्प्लीट करू, नहि तऽ बैग राखू आ साथी सङ्गे खेलऽ जाउ। मतलब ताहि समयके जे बात कहबै ने, एखनो याद करै छी। ओना एखन भले बैचलरमे आबि गेलहुँ हेँ, मुदा एखनो याद करै छी तऽ याद आबि जाइ छै ताहि समयके साथी सब, ताहि समयमे जे मस्ती कयने छलहुँ हेँ से याद आबि जाइत। अहूँ सबके याद अबैए?